आयुष्मान भारत कार्ड के बहुत फायदे हैं। इसमें आपको हर साल 5 लाख तक का मुफ्त इलाज मिलेगा। इसकी पात्रता जांचना और आवेदन करना बहुत आसान है। आप आज ही अपना कार्ड आइ बनवाएं। योजनाके नाम जे छै, ओ अहाँसब जानैत हेबै आओर तैयो हम पर बता दी अपना सबके जे ओहि योजनाके नाम छै आयुष्मान भारत योजना आओर पी एम जे के नामसँ सेहो जानल जाइ छै, गोल्डन कार्ड सेहो कहल जाइ छै बहुत जगह आओर हेल्थ इंश्योरेंस कार्ड सेहो कहल जाइ छै। तऽ अपने सबके अगर मानि लिअ एहि कार्डके बारेमे जानकारी छलए, तैयो हम बता दी। आओर एहि कार्डके पात्रता के रहतै, कोना लाभ लऽ सकै छी, कते पाइ तकके लाभ एहि कार्डसँ एक सालमे भेट सकै छै, वएह सब के ऊपर जे छै, तमाम बातके ऊपर जे छै, अहाँ सबसँ हम चर्चा करब। आओर ई वीडियो अगर नीक लागल तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ देबै, किएकि तऽ ई वीडियो जे अहाँ सबके पहिले बेर मैथिलीमे भेट रहल यऽ आओर एतेक सुन्दर जानकारी भेटत। अगर कोनो दिक्कत हुए तऽ हमरा कमेंट बॉक्समे अवश्य बतायब, जाहिसँ कि हम ओकरा सुधारि सकी। तऽ चलू, सबसँ पहिले बात करी आयुष्मान कार्ड जे छै बनेबै केना। तऽ आयुष्मान कार्ड बनवाबैके लेल सबसँ पहिले छै, आयुष्मान कार्ड छियै कि, ओकरा जाननाइ जरूरी छै। आयुष्मान कार्ड जे छै, भारतीय योजना कार्ड, एगो हेल्थ इंश्योरेंस कार्ड छै। जेनाकि अपने सब बीमार भऽ गेलियै आओर ठण्डीके टाइम छै, जेनाकि ठण्डा लागि गेलै आ ठण्डा लगलाके बाद जे छै ओकरा हॉस्पिटल लऽ जेबै। ओतऽ डॉक्टर साहब कहलकै कि जे यौ, छोटका हॉस्पिटल नहि तऽ बड़कामे लऽ कऽ जाय पड़त। तऽ ओहिके लेल जे छै ओतऽ जेबै तऽ ओहिके लेल पाइयो चाही ने यौ। ठीक छै, अहाँ भाड़ा ताड़ा लगा लेबै। ओतऽ डॉक्टर साहब माँगि देलकै 1 लाख टाका, तऽ की करबै? तऽ ओहि कालमे जे छै इएह कार्ड अपने सबके जे छै काम आओत। तऽ ई कार्ड दऽ कऽ जे छै तऽ अहाँ सब फ्री ऑफ कॉस्ट जे छै इलाज करा सकै छी, मतलब बिना पाइके, कोनो पाइ नहि लागत। सरकार देखियौ कतेक नीक चीजके जे छै व्यवस्था कऽ देने छै। अहाँ सब तैयो कहै छियै सरकार किछु नहि करै छै। हमरा हिसाबसँ तऽ बढ़िआँ केलक हँ। अगर जिनकर नाम नहि छै लिस्टमे तऽ ओहो नाम जोड़वा सकै छै, ओकरो प्रावधान जे छै आब चालू भऽ गेलै, पर ओ गरीबी रेखाके अन्दर अयबाक छै। अगर मानि लिअ अहाँ घरपर चारि चक्का या मोटरसाइकिल यऽ, तब कहू जे हम आयुष्मान भारत जे छै लाभ लेब, से नहि हैत। ओहिके लेल सरकारके हिसाबसँ जे छै कच्चा मकान अहाँके हेबाक चाही, अहाँ भूमिहीन हेबाक चाही आओर अहाँ शहरी क्षेत्रमे छी तऽ अहाँ रेडी पटरीवला हेबै। मतलब कहैके मतलब भेलै गरीब हेबाक चाही। अहाँ लग राशन कार्ड भेनाइ जरूरी छै। ओ राशन कार्ड कोन? तऽ बी पी एल वाला आ ए पी एल वाला राशन कार्ड तऽ नहि हैत। तऽ चलू जानै छी। देखियौ, आयुष्मान कार्ड कोना बना सकै। आयुष्मान कार्ड जे छै बनबाबैके लेल अहाँ अपनोसँ बना सकै छी, आयुष्मान के जे छै ऑफिशियल ऐप छै ओहिके तहत, आओर ताहिके बाद सी एस सी सेंटर भऽ गेल, हॉस्पिटल जे ओतऽ आयुष मित्रसँ मिलके जे छै बना सकै छी। बनबाबैके लेल से की की चीज चाही आओर की की डॉक्यूमेंट हमरा लऽ कऽ जाय पड़तै? सबसँ प्रथम जे छै मोबाइल नंबर। ओहिपर एगो ओ टी पी अबै छै, 10 अंकके मोबाइल नंबर आओर डालतै। ओ टी पी देलाके बाद छै आधार कार्ड। आधार कार्ड जे छै, आधार कार्डमे आओर राशन कार्ड, राशन कार्ड दुनूमे जे छै नामके मिसमैच नहि हेबाक चाही, नहि तऽ कार्ड जे छै रिजेक्ट भऽ जायत। किएक तऽ एहन तरहके हम जे छै ओहि क्षेत्रमे काम केने छी, बहुत प्रॉब्लम अबै छै। तऽ सबसँ पहिले जे छै एहि दुनू चीजके जे छै क्लियर करा लू, ताहिके बादे बनबायब, नहि तऽ रिजेक्ट भऽ जायत अहाँ सबके कार्ड। बनि गेलै। अगर घरमे एको आदमीके नाम यऽ ने यौ, ताहिके बाद जे छै सबके जोड़वा लेबै, कोनो दिक्कत नहि छै। तऽ एते चीज जे छै पहिले एलिजिबिलिटी चेक करियौ। एलिजिबिलिटी चेक भेलाके बाद जे छै कार्डके लेल आवेदन करियौ। आवेदन भेलाके बाद जे छै अप्रूवल औतै। अप्रूवल भेलाके बाद कार्ड प्रिंट हेतै। तऽ एते तऽ बुझि गेल कार्ड बना केना बनत। अगर मानि लिअ अहाँके पिताजीके नाम यऽ आयुष्मान भारतमे, अहाँके बेटा सबके नहि, हुनको सबके अहाँ एड ए फैमिली करा सकै छी। अगर बच्चा छै तऽ जन्म पत्री लगतै, पत्नी छै तऽ मैरेज सर्टिफिकेट लगतै आओर न्यू बॉर्न बेबी छै तऽ ओकर डेट ऑफ बर्थ लगतै। आधार कार्ड तऽ सबके लगतै, आधार कार्डके बिना काम नहि होवला छै। आओर एते चीज दऽ के जे छै हुनको सबके अप्लाई करा सकै छी आओर आवेदन। आओर चलू, बात करै छी जिनका नाम लिस्टमे नहि यऽ। ग्रीवेंस पोर्टल छै, ओहिपर जइयौ। कॉमन सर्विस सेंटरके अन्दर जे छै ओतऽसँ एगो आवेदन दियौ सरकारके जे हम गरीबी रेखासँ नीचा छी। एगो आवेदन लिखके दिअ पड़त आओर फॉर्मो होइ छै सब। आओर हमरा जे छै कार्डके जरूरत यऽ, आवश्यकता यऽ, हमरा ई कार्ड चाही। तऽ गवर्नमेंटके तरफसँ अप्रूवल हेतै, ताहिके बाद अहूँके ई कार्ड बनि जायत। तेसर एगो ऑप्शन छै लेबर कार्ड छै। लेबर कार्ड जिनका लग छै, ओहो सब ई कार्डके लेल आवेदन कऽ सकै छै। तऽ चलू, आब जे छै कार्डके लाभ कोना लेबै? लाभके लेल जे छै आओर कते पाइ तकके लाभ भेटतै? अगर एक जीरो रुपया, 1 रुपैआसँ लऽ कऽ 1 लाख तकके जे अगर अहाँ इलाज करेबै तऽ ओ फ्री ऑफ कॉस्ट एहि कार्डसँ भऽ सकै छै। आओर एहि कार्डसँ जे छै बहुत तरहके व्यक्ति अपन इलाज करेलथि हन आओर बहुत व्यक्तिके जे छै लाभ भेटलनि। तऽ सोचलहुँ अहूँ सबके साथ शेयर कऽ ली। आओर अगर वीडियो नीक लागल तऽ एगो लाइक कऽ दियौ। देखो, एते तऽ बजलियै, थाकि गेलै। तऽ बीच बीचमे जे छै एगो दूगो लाइक सेहो कऽ देल करियौ। आओर एते दूरसँ हम डिजिटल मीडियाके तहत जे छै जानकारी लऽ कऽ अबै छी अपने सबके लेल आओर बीचमे शेयर करि दै छी। आओर ताहिके बाद एगो मोबाइल, अगर मानि लिअ अहाँ सब नहि जा सकै छी, घरो बैठल फोनो कऽ के जे छै एहि कार्डके बारेमे पता सकै छी। तऽ मोबाइल नंबर छै ओकर 14555। 14555 पर डायल करबै, पूछता, बाकी डिटेल मांगत, अहाँ दऽ दियौ। अप्लाई के बारेमे पूछत, जे भी जानकारी लेबाक हुए कऽ सकै छी 14555। तऽ सबसँ पहिले जे छै अहाँ सब कॉमन सर्विस सेंटर जाउ, आयुष्मान मित्र लग जाउ आओर ई कार्डके बारेमे पता करू आओर ई कार्ड अवश्य बनवा लिअ, किएक तऽ बहुत जरूरी छै ई कार्ड बनवेनाइ। किएक तऽ ठंडाके टाइम छै, किनको ठंडा लगैए, कखन कखन किनका कते जरूरत पड़ि सकै छै कार्डके। तऽ एहि सबके जे छै सब चीज बनवा के राखू, बहुत नीक चीज छै। आओर हम गवर्नमेंटके धन्यवाद दै छी, एहन तरहके योजना लाबै छै जे हमरा 12 बजे रातिओके सोचऽ नहि पड़तै आ ककरोसँ कर्जा नहि लिअ पड़तै। तऽ एहि सब चीजके लाभ लिअ अपने सबके। आओर अगर हमरा फेसबुक पर देखै छी तऽ पेजके फॉलो करू, यूट्यूब पर देख रहल छी चैनल सब्सक्राइब करू। एहि तरहके वीडियो जे छै हम लाबैत रहब आओर शुद्ध मैथिली भाषामे रहत आओर हिन्दियोमे रहत, किएक तऽ बाँकी हम लाइव आबिके सेहो चर्चा करैत रहै छी, तऽ ओतौ अहाँ सब हमरासँ राय विचार लऽ सकै छी। आओर कोनो तरहके प्रॉब्लम अबैए या अगर अहाँके क्षेत्रमे जानकारी लै लए चाहै छी कतऽ बनतै कार्ड, हमरा कमेंट बॉक्समे बतायब, हम अवश्य अपने सबके बीचमे बतायब। तऽ चलू मिलै छै अगला ब्लॉगमे अगला वीडियोके साथ, आओर शेयर कनि कऽ देबै।